एबे ना। हाँ बेटा, अस्थिर से पहले से। हाँ बेटा, अस्थिर से। चल कन्या उतरा। होते भाई, जा। बहुत बहुत धन्यवाद तोरा। चल बेटा, एगो चीज तोरा हम कहै छी, तू अपना दिमाग पर कनिको न जोर दी है, कनिको न टेंशन करिहे। आ कन्या, तोरा हम जिम्मेवारी दै छियो, हमरा बेटा के एनी टाइम ख्याल करियो। जी बाबू, हम ओकर पूरा ध्यान। चल बेटा चल, साफे तू टेंशने न करिहे बेटा, किछु नहीं होतौ। केहन है? कनिया, तोरा हाथ में तो जादू छो, कते स्वादिष्ट चना बनेने छा। आ एकटा है धोछियाही, खाना जे दी त मन करियो वही पर उल्टी करी देती हन न तेहन खाना बना के दैत रही। गाँव घर के आदमी है, ओकरा कतऽ से एते निमन बनबो? मुँहे जरल त खाना कतऽ से नीक बना के देतै? से तऽ सही बात अहाँ कहै छी, मुँह जेने तेने ने खाना बनेतै। एहन एहन व्यक्ति के कही लक्ष्मी आ ऊ कुलक्षणी आबिते हमरा घर के उजाड़ि देलकै। पूरा अहाँ घर के नाश करे में ओकरे हाथ है। बाप, पेट भरि गेलै खा कऽ। अर्जुन तो चलि अइले। एहो हम नहीं सोचे चले जे अर्जुन माछी जतै। हम तो कहै छलियै अर्जुन माँ मरि जतै। ए ये सब हमर फल हो बेटा, तू जे हॉस्पिटल में रहे तो हम 7 दिन पूजा पाठ करी भूखले पेटे। सुनली तोर बाप कहलको कि ऑपरेशन सक्सेसफुल भ गेलै, त आइ हम देख नाश्ता कैले बेटा। बौआ ठीक भऽ गेलै, अस्थिर हो ना। हाँ, ये मालूम है अहाँ सब सोचे चली होय कि सतुआ मतारी ताहि दुआरे नहीं भेटै अभी अर्जुन भाई के, लेकिन अहाँ सबके की पता एतबे दिन में हम कौन कौन मंदिर नहीं गेली। आइ जे अर्जुन है ना, हमरे पाक है। हम ही भगवान के एते पूजा के लिए कि हमर बेटा मौत के कुआं में से घूम के चली आयल। हाँ काका काकी, सहिए बात कहै छौ। जहिया से अर्जुन हॉस्पिटल में गेलै तहिया से अन्न पानी सब त्याग देने छलै। हम कतबो मना के खिबै छलियै तऽ नहि खाइ छलै। हाँ हाँ, अहाँ तऽ चुपे रहू। आ ई कथी कहै छै हमरा घरे आबि कऽ? जाउ चुपचाप अपना घरे, कोनो काम धंधा नहीं। नहीं पहिले अपना घर द्वार नहीं हवा आई आबि कऽ चलक छी हुरा ला तऽ हुरते नहि कथी तोरा लगा लो घर नहीं दिमाग नहीं छौ कनको। तू जने छला घर में त लवली हमरा कते सपोर्ट कर छा, कते घर के काम धंधा कर छा, जे मन है से बात लगैया। हाँ हाँ, हम नहीं बुझे छी के कत से बात बजी से, हम त सबके चिन्ह लेली कि के केहन है या नहीं से। चुपचाप निकलू हमरा अंगना से, नहीं त हमरा से बुरा क्यों नहीं होत। सबटा झगड़ा के फसाती है, मुंह उठा के चलि अबी। देखलिए देखलिए, आइ बेटा झगड़ा लड़ाई करे लगले, मेन नागिन त यही है। है कनिया, चिल्ला की हर हर खटखट करे लगला। छोड़ा ना टेंशन, बौआ के जाना दवाई बीरो खियाबा ना, दवाई के टाइम भ गेलै। बेसी दिन भ गेलै हमरा जरे लड़ाई झगड़ा कैला, वही द्वारा एते मात्र ओनस खोजने है। चुप हो, बहुते भ गेलै। ए कनिया, बेगला जा, बौआ के दवाई खियाबा। अब झगड़ा लड़ाई के बात घर में न करा। के मातर माय के नीको बात कही ना तो भर दे कटकटा के लगे। हम नहीं बुझी छी कोनो से। नहीं बाजी बार में कते खुशामद कैले आ दिया बाजी में 2000 छोड़ दियो तो 4000। अरे पाई बरसै छै कतौ? हे असगरुआ। कथी कहै छै भैया? कहलियौ हँ, छौरा के हॉस्पिटल से लऽ कऽ चलि एलही? हाँ भैया, डॉक्टर साहब डिस्चार्ज कऽ देलकै तऽ लऽ के घरे चलि एलियै। ए ए ले, अच्छा भेलो। आ सुन ना, पाइयो कौड़ी बेसी भेल जाइ छौ, ओहो में ध्यान दिए। हौ भैया, एक बात कहै छियौ, तोरा पाइ कौड़ी वाला बात अभी कहै के छलो? हम तऽ अपने छी टेंशन में आ ऊपरी से टेंशन देवे के तोरा जरूरी ह? रौ, आइ हम कहलियौ तऽ तोरा टेंशन भेलौ, आ टेंशन घड़ी में जे दौगल आबै छै, हो भैया दए दे पैसा, तखन दै छियौ कि नहि? आयो तऽ हम कहलियौ कि तोर पैसा बेईमानी कऽ लेबो? हो देबो ना, हमरा बेटा के मन ठीक होय दा, काम काज करत तऽ सधा देबो ना। बेईमानी के बात नहि छै, काल्हि भने बेसी पाइ भऽ जेतौ तऽ तोरे दै में दिक्कत होतौ ने, आ ओहनंगो ब्याज तोहर बढ़िए रहल छौ। हौ पिंगला भैया, एक बात कहियो, तू कह। दुखियारी के दुख नहीं बुझी छो नहीं हो? नहीं रौ, तू एहन बात जे बोलै छै, अरे भरि गाम में तोरा कोई कुछो देबला नहीं छलो, तऽ यहाँ पिंगला छलो से देलियो पाइ तऽ बेटा तोहर बचलो, आ बड़का बड़का बात करै छै। हौ पिंगला भैया, मंगनिए तऽ नहीं ने देने छो, हम तऽ ब्याज तिरी छियो ना। एक तऽ हमरा अपने घर में टेंशन है आ ऊपरी से तू टेंशन दै छा, ई नीक काम करै छा? देखी बौआ, हम कहलियो तऽ तोरा दिक लागि जेतौ, लेकिन काल्हि के दिन में जे बेसी भऽ जेतौ तऽ तोरे कपार में बोझ हेतौ बुझला कि नहि आई हो तू मरबो हो तो पैसा लाद के ला जेबा जब भी मिले छो तभी तू पैसे के बाद खोदिया दे छो हमर पैसा दे हमर पैसा दे हम कहियो कहलियो कि हो तोहर पैसा हम नहीं देबो आ तब तू पैसा के बाद खोदिया के हमरा और टेंशन तू चढ़ा दै छा अरे पाइ देने छी तऽ नहि खोदियो तोरा सन सन गाँव में बहुते के देने छी सबके तगेदा टाइम टाइम में करऽ हे पड़ै छै ने तोरा हम प्रणाम करै छियो जहिया हमरा पैसा होतो हमर बेटा के मन ठीक रहतै तऽ तोरा हम पैसा एक एक टा दऽ देबो बीच में हमरा कनिको न टोके के कोशिश करिया हाँ हाँ जो जो आ जहिया समय पड़तौ ने तहिया हमहूँ प्रणाम करबो आबिहे मंगै लए यो खाऊ त धरू न मुँहमा। आराम से ये सुनू न ई माथा में के घाव दुखाइते हब कि केना आराम बुझाइए आराम है आइए एकटा बात कहू त अहाँके जे गुंडा सब मारलक तऽ गुंडा सबके मुँह देखलियै ये मुँह तऽ देखलियै लेकिन गुंडा सब मुँह पर पट्टी छलै बान्हले तऽ हम नहि चिन्हलियै आ पछाड़ी से एते कसि के मारल कि लाठी लऽ कऽ से हम बेहोशे भऽ गेल तकर बाद कथी भेलै नहि भेलै हमरा कुछो थाह नहि कनिको नहि झको नहि देख पेलियै कनिको नहि हम चिन्हली गुंडा सबके के छलै नहि छलै खाली एक बेर ने ओहि आदमी के नाम आउट हो जाए तब ओकरा कोन हाल करबी ने से उहे जानती आइ हे पुलिस ऑफिसर छा तू जे खोजबीन में लागल छा आरो कोनो काम धंधा नहीं घर में ये माय घर में जे ई बात सब बतियाइ छी त अहाँके कैला डर होय लगिए जखन ते गुंडा के नाम लै छी त अहाँके सोझे जीव हाथ उड़ जाइए हमरा कथी ला हो सुर आइ आ तू दुनू प्राणी बीतल बात के जे ओकटैत रहै छा त नीक लगती घर में जे बीत गेलै छूट गेलै एगो बात कहता घर में एकटा तोरे घर वाला छ कि आरो आदमी है भरि दिन रहै छा ओकरा पकड़ के जे रहै त घर के काम धंधा के करतै दोसर कोई खैते पीते नहीं अहाँ जे कहै छी माय काम धंधा नहि तखन तऽ हमरा घर वाला से बढ़ि कऽ कोनो जरूरी कोनो काम धंधा नहीं जाले हमर घर वाला ठीक नहीं होती नहीं तब तक हम एक पानी वो नहीं उठा के धरबी हाँ हाँ हमरो सबके घर वाला के कहियो मन खराब भेलै से हमहूँ सब एना घर वाला के चिपक के बैठल काम करे के मन नहीं तऽ 12 टा बहाना बनबै हब के माय चुप रह न कैला तू एते झगड़ा फसाद करै छै आबू तऽ चुप रह काम धंधा करती न हमरा दबाई तबाई खा के कि नहीं करते से बात है तू तऽ चुप्पे रह जेहे जेहे बहु करी सेहे सेहे तू करी छे आ झूठे के खातिर काम करियो है बहु के तऽ धंधा कथी भऽ गेलै फेरो कथी भऽ गेलै हम पूछै छियै उ बेमारी के धऽ के दिन राति रहतै घर में ये कि कामो धंधा करतै घर के देखियो तऽ बाबू अखिन तऽ जरूरी एकरा देखे के हमरा के काम काज के देखे के है है ठीके तऽ कहिए कनिया अभी ओकरा जरूरी है हॉस्पिटल से अली तऽ ओकरा दवाई खाए के जरूरी आराम करे के जरूरी है कि काम करे के जरूरी है अहाँ काम कर लेबै तऽ ना भऽ जेतै हाँ हाँ हम नहीं बुझे छी तीनों प्राणी के पेटे के हवा से तो कम हा बहुत ज्यादा बुझाया अहूँ के से जे मन में से नहीं बोल सही बात कहै छी देखबी तो कथी कहली हमरा कह दे चुमो कि एके झापर जे मारबो ना तो मुंह लाल कर देबो हम गे माय गे गे कैला तू पाप के भागी बने छे कहता बाबू के तू एहन इंजाम लगबै छी बेटी जकाँ मानी ओकरा आबू तऽ सुधर जो माय गे तू तो चुपे रह सबके एक बैठो चला नहीं सही अभी मुंह बंद करा मेरे करा नहीं करबे बंद मालूम है आका देबो जी से सही बात बोल परिवार जेना हमरा मारबे ना त मार देबी हम मार देबी हम छोड़ ना तू छोड़ ना बच्ची बच्चा कैला तू मारना दे परिवार त कहै छी जोर किया दे के बाजी जे तोरा सबके फाइल मिलता है आसी करला छोड़ ना बेटा छोड़ ना तू चुप नहीं परिवार के आगे सुन मौकी एगो बात तोरा कह दे छियो ए घर में रह के आओ तो हमरा हिसाब से रह जाके तो फटन फटन कर लेना तो सीधे रगड़ देबो हम बारह के काम तू कर आ घर के काम हमर पुतौह करतै आ हमरा बेटा पुतौह के तू तू टच देला ना तो कह दे छियो है है ले उठ कदे झाड़ी से तू कदे है उठ है उठ ना उठ ना जो भैंसी दूरा पर डेरी आई है भैंसी के जो खाना पीना दही के जो कुट्टी काट के घास लगे के जो जो निकल ये तेल उदमे हम नहीं जेबे घास घर तोरे खाली रोज लगे छै के कनिया के रोज ना लगे छै हैं तोरे रोज लगे छै खाली निकल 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 बे सर तोहर हम टंकी अब हम देख लेली मौकी चल घसक सुना कनिया सबसे पहले तो हमरा बेटा के देखा बेटा के ख्याल करा आ तब टाइम बची सो तो काम करा आ नहीं बची सो तब जरूरी नहीं है लेकिन हमरा बेटा के समय पर तू दवा दारू करा एकरा देखो आ सुन बेटा तोरा हम कहै छौ आ सुन बेटा छोट छोट बात के लके टेंशन नहीं कर ये नहीं होइत रहे तू अपना दिमाग पर बेसी प्रेस नहीं दे बुझली आराम कर ला कनिया ला बुआ के लगा। चुरियो चाचर, ए बाप रे, लोग के कनिको विचार करबक चाही कि रास्ता पेरा में केना लोग आबि के दै छै। भाई पागल आदमी सब। ए, ये जी। हेलो, के? हाँ, हम मेहमान बजै छी। मेहमान? कोन मेहमान हो? हम बजै छी लवली के बर। ए अच्छा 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 अच्छा, खुश रहो मेजमान, केना की छ कह त? आ कहलिए बाबू, लवली के आबो मन नहीं ठंडेले या, कते दिन तक नैहरे में रहती वो? ई तो कम से कम अहूँ सबके समझावे बुझावे के चाही ने। ए धू मेजमान, की कहब, समझाइत समझाइत तऽ हम थाकि गेली, पूरा नाक में दम कऽ देने हमरा दूटा मिल के ई सब घर में। आब हम समझाइए रहल छी ने, आब की कहिए। नहीं जे बात बुझतै तऽ केना हेतै? हमरो गांव के आदमी सब हमरा दूसैया ने कि घरवाली के नैहरा में छोड़ने छै। बात ओकरा बुझे पड़लै, नहीं बुझती तऽ बहुत बड़का बात भऽ जेतै। मेहमान टेंशन नहीं लिअ, हम कोशिश करै छी जे लवली के समझा बुझा के कोनो धरानी पठा दी। हाँ हेतै मेजमान, ले तऽ ले, हम रखै छियै। होते होते लू ई छौड़ी हमरा कतौ के नहि रह देतै।